नमस्कार, अपन न्यूज में स्वागत अछि। शुरू करी कोरोना अपडेट के प्रसंग। पछिल्का 24 घण्टा में देशभरि थप 20 गोटे कोरोना संक्रमित के मृत्यु भेल अछि। एहि संगे नेपाल में मृतक के संख्या 10,838 पहुंचल अछि। देशभरि थप 1,809 गोटे में कोरोना वायरस के संक्रमण पुष्टि भेल अछि। स्वास्थ्य तथा जनसंख्या मंत्रालय के अनुसार 5,170 पीसीआर परीक्षण में 976 आ 3,208 गोटे 101 एंटीजन परीक्षण में 113 गोटे में संक्रमण पुष्टि भेल अछि। एहि संगे पछिल्का 24 घंटा में नेपाल में 1,534 गोटे में कोरोना संक्रमित नीक भऽ चुकल अछि। नेपाल में अखन 31,248 गोटे सक्रिय संक्रमित रहल अछि तऽ 7,27,185 गोटे नीक भऽ चुकल अछि। प्रदेश में पछिल्का 24 घंटा में 8 गोटे में कोरोना वायरस के संक्रमण देखल गेल अछि। स्वास्थ्य निर्देशनालय देने तथ्यांक अनुसार धनुषा में 5, महोत्तरी में 1, सप्तरी में 1 आ 12 में 1 गोटे में कोरोना वायरस के संक्रमण भेटल गेल अछि। एहि संगे प्रदेश 2 में कोरोना के कुल संक्रमित के संख्या 38,080 पहुंचल अछि। प्रदेश 2 में कोरोना संक्रमित के मृत्यु होबयवला के संख्या 1,034 पहुंचल अछि। तहिना 36,946 गोटे संक्रमण से मुक्त भऽ चुकल अछि। प्रदेश 2 में एखन 101 गोटे सक्रिय संक्रमित रहल अछि। एमाले के थाई कमिटी सदस्य रघुवीर महासेठ माधव नेपाल कांग्रेस के शरण में गेल राजनीतिक अपराध के ने बतौलनि अछि। जनकपुर धाम में आयोजित जिला कार्यकर्ता भेला के संबोधन करैत पूर्व उप प्रधानमंत्री समेत रहल नेता महासेठ एहि बेर के माधव नेपाल के अपराध अक्षम्य रहल क्षमा कर नहि सकबाक बतौलनि अछि। कांग्रेस के साथ मिलनाइ एहि देश के दुर्भाग्य छै, एहि पार्टी के लेल नहि, एहि देश के लेल दुर्भाग्य छै। एहि बाजी माधव नेपाल जी अपराध केने छल। नेपाली जनता एमाले फोड़ऽ के कारण माधव नेपाल के क्षमा करऽ के पोजीशन में नहीं छै। नेपाली जनता कम्युनिस्ट आओर क्षमा नहीं करते हुनका। कांग्रेस माधव जी के साथ देतै, ओ सोचै छल कि हम कांग्रेस से मिलकर चुनाव लड़ब। कांग्रेस मूर्ख पार्टी नहीं छै। कांग्रेस चाहते हम अपने सरकार बनाए। 102 लड़ते तो कांग्रेस 125 पर लड़ते। नेता महासेठ एमाले के कमजोर आंकलन नहि करऽ चेतावनी दैत प्रतिनिधि सभा अखन जितने 2 सीट के वृद्धि कऽ कऽ आगामी चुनाव में 10 सीट जीत कऽ देखायब बतौलनि अछि। कयटा सीट जीतली जम्मा 2टा, एहिके बहुते कारण छै, लेकिन आइ पार्टी विभाजन के बावजूदो हम अहाँ सबके विश्वास दिलबै छियै 2टा नहि हम सब जीतबै, जबकि हम सब अकेले छियै। 10 सीट से कमती में 10 सीट से ऊपर हम सब जीतबै, वो हम सब जानै छियै। काल्हि हम सब धोखा पेने छी, वोट देली वोट नहीं मिलल। कांग्रेस से साठगांठ भऽ गेल, मधेसी दल से जगह जगह साठगांठ भऽ गेल। जम्मा एहि धनुषा से हम जीतली और सिरा से लीलानाथ श्रेष्ठ जीतलक। कार्यक्रम के संबोधन करैत नेता एवं पूर्व मंत्री लीलानाथ श्रेष्ठ जनता 2/3 जीत देला के बाद हो पार्टी भीतर के किछु नेता के कारण सत्ता आ पार्टी संकट में पड़ल ओहि के दर्शक मार करबाक नेता सबके तह लगाबऽ पड़बाक बतौलनि अछि। अवस्था है, ई बहुत दुखद घड़ी में छी हम सब। हमरा सबके सरदे पार्टी अध्यक्ष के पी शर्मा ओली के सपना छलै, जब पहिने बेर प्रधानमंत्री बनलै एहि देश के संविधान बनि रहल छलै। एमाले नेता तथा पूर्व मंत्री जुली महतो सेहो माधव नेपाल के छोड़ि देबाक ओ जनता सँ हार केलाक बादो एमाले माधव के प्रधानमंत्री बनेबाक बात सेहो माधव नेपाल बिसरि गेल बतौलनि अछि। पार्टी के विधि विधान होइए, सब कोई जानै छी। महाधिवेशन से अध्यक्ष चुनाइ है, प्रतिस्पर्धा कैलक और एके गो हुनकर कुंठा, ईर्ष्या, घमंड, हार नहीं स्वीकार केला के कारण से, व्यक्तिवादी के कारण से आइ हमसब जनता के बीच में 5 बरिस के लेल हमसब अपन घोषणा पत्र लऽ कऽ जनता के बीच में गेल रहिए कि जे अभी पार्टी के अध्यक्ष पूर्व प्रधान प्रदेश कमिटी सदस्य शिवशंकर शाहीरा आ जिला कमिटी सदस्य अजय यादव के सक्रियता में आयोजना भेल भेला के जिला अध्यक्ष राजकिशोर यादव सहित पार्टी सँ निर्वाचित प्रदेश सांसद, मेयर, उपमेयर सहित के सहभागिता रहल छल। प्रदेश में नेकपा एमाले के थप 2 गोटे प्रदेश सभा सदस्य नेकपा एकीकृत समाजवादी में लागल अछि। सांसद सुन्दर बहादुर विश्वकर्मा आ सीता गुरुङ रविदिन जनकपुरधाम स्थित प्रदेश निर्वाचन आयोग कार्यालय में पुग क एकीकृत समाजवादी दल में शनाखत केलनि अछि। दुनू गोटे शनाखत क चुकल एकीकृत समाजवादी के सांसद बेची लुंगेनी बतौलनि। एहिसँ पहिले बीतल बृहस्पति दिन एमाले के 10 गोटे सांसद एकीकृत समाजवादी में आयल छल। प्रदेश 2 में नेकपा एमाले के 21 गोटे प्रदेश सभा सदस्य रहल में एकीकृत समाजवादी चुनल गेल सदस्य संख्या 12 पहुंचल अछि। एहिसँ पहिले एमाले के सदस्य सब शत्रुघ्न महतो, गोविन्द बहादुर नेउपाने, प्रमोद यादव, अशोक कुमार यादव, मंजू कुमार यादव, बेची लुंगेनी, रविन्द्र बैठा, नागेन्द्र राय यादव, हलिसा खातून आ मनोज सैन श्रीवास्तव एकीकृत समाजवादी में शनाखत क चुकल अछि। एकीकृत समाजवादी में लागल सांसद सब हाल उपचार के क्रम में दिल्ली रहल सांसद दिल्ली उप्रेती के सेहो एकीकृत समाजवादी में शनाखत करबाक दावी केलनि अछि। माधव नेपाल नेतृत्व के नेकपा एकीकृत समाजवादी पार्टी थाई कमिटी सचिवालय आ प्रदेश इंचार्ज सबके जिम्मेवारी तोकलक अछि। पार्टी कार्यालय सचिव डाक्टर गंगालाल तुलाधर के पार्टी के राष्ट्रीय कमिटी के पूर्णता द क पदाधिकारी चयन नहि भेला तक के लेल काम कर अध्यक्ष माधव कुमार नेपाल, वरिष्ठ नेता झलनाथ खनाल आ पहिले नेकपा में भेला सँ थाई कमिटी सदस्य रहल मुकुन्द नेउपाने, डाक्टर बेदुराम भूषाल आ प्रमेश हमाल रहल थाई कमिटी गठन कयल गेल अछि। तेनाहिते प्रदेश 1 के इंचार्ज में धनेन्द्र बस्नेत, प्रदेश 2 के इंचार्ज में धर्मनाथ शाह, बागमती प्रदेश इंचार्ज में केदार नेउपाने, गंडकी प्रदेश इंचार्ज में केशव लाल श्रेष्ठ, लुम्बिनी प्रदेश इंचार्ज में भगवत विश्वासी, कर्णाली प्रदेश के इंचार्ज में प्रकाश गेवाली के तोकल गेल अछि। वरिष्ठ नेता कमरेड झलनाथ खनाल र पहिले नेकपा मा हुँदा स्थायी कमिटी सदस्य रहनुभएका कमरेडहरू मुकुन्द नेउपाने, comrade doctor Beduram Bhusal, comrade Pramesh Hamal रहनुभएको स्थायी कमिटी गठन गरिएको छ। साथै पार्टीको दैनिक कार्य सम्पादन गर्नका निम्ति कमरेड बेदुराम भूषालको संयोजकत्वमा कमरेडहरू Pramesh Hamal, comrade Rajendra Pandey, doctor Gangalal Tuladhar, doctor Vijay Paudel, Jayanti Rai र जीवनराम श्रेष्ठ रहनुभएको एउटा सचिवालय गठन गरिएको छ। त्यसै गरिकन केन्द्रीय कार्यालयको सचिवको जिम्मेवारी कार्यालय सचिव तुलाधर अखन विभिन्न पार्टी के नेता सब संगे नेकपा एकीकृत समाजवादी पार्टी में एबाक संदर्भ में बातचीत भ रहल बतौने छथि। जसपा में कहल गेल प्रदेश सांसद रानी शर्मा तिवारी सहित जसपा के 3 गोटे प्रदेश सांसद लोसपा में शनाखत क चुकल अछि। महोत्तरी के प्रत्यक्ष निर्वाचित प्रदेश सभा सांसद रानी शर्मा तिवारी रविदिन सांसद सबके उपेन्द्र महतो आ पूर्व सामाजिक विकास राज्य मंत्री समेत रहल सांसद अभिराम शर्मा सहित लोसपा दिसन शनाखत क चुकल अछि। तहिना धनुषा के हंसपुर नगरपालिका के मेयर रामज्ञान मंडल समेत लोसपा में शनाखत क चुकल अछि। मेयर मंडल, उपमेयर झा सहित नगरपालिका के बहुमत सदस्य सब लोसपा दिसन शनाखत क चुकल लोसपा धनुषा जनौने अछि। एहिसँ पहिले एहिसँगे जसपा छोड़ि क लोसपा चुनल गेल सांसद सबके संख्या अखन तक 16 पहुँचल अछि त जितेन्द्र सोनल अखनो शनाखत करब बाँकी रहल अछि। और किछु सांसद संपर्क में रहल बाक सकबा बढ़ सकबाक बतौलनि अछि। जनता समाजवादी पार्टी जसपा नेपाल के अध्यक्ष उपेन्द्र यादव आब के देश आ राजनीतिक निर्देश दिशा निर्देश जसपा करबाक दावी केलनि अछि। जसपा नेपाल के जनकपुरधाम में बैसल प्रदेश 2 संसदीय दल के बैठक में बजैत अध्यक्ष यादव नेपाली राजनीति में जसपा नेपाल के बाईपास क क आब कोनो भी शक्ति अगाडि बढ़ नहि सकबाक ठोकुआ केलनि। हमसब अखन ओहि अवस्था में पुगि चुकल छियै। ई हरेक ठाउँ में जसपा संगे साझेदारी क क मात्र कोनो राजनीतिक शक्ति अगाडि बढ़ सकबाक ओ बतौलनि। वो महंत ठाकुर नेतृत्व के लोसपा लोकतांत्रिक समाजवादी पार्टी राजनीतिक शक्ति कदापि बन नहि सकत जिक्र केलनि। लोसपा मधेश में लोभ लालच आ भ्रम के खेती कर रहल हुनकर आरोप रहल छल। गृह मंत्रालय भारतीय प्रधानमंत्री नरेंद्र मोदी के पुतला जनौने कहैत गंभीर आपत्ति जनौलक अछि। मंत्रालय रविदिन जारी केने विज्ञप्ति में पड़ोसी प्रधानमंत्री के प्रतिष्ठा में आँच पुगबला, नाराबाजी करबला, जुलूस प्रदर्शन कर आ पुतला दहन करबला गतिविधि प्रति गंभीर ध्यान आकर्षण भेल आ ओहि के उच्छृंखलन आ निंदीय गतिविधि प्रति गंभीर आपत्ति प्रकट केने छल। नेपाल सरकार के सब राष्ट्रीय मित्र राष्ट्र संघ के पारस्परिक संबंध आरो प्रगाढ़ बनाबऽ चाहै छी आ नेपाली भूमि में कोनो भी राष्ट्रीय विरुद्ध के गतिविधि होबऽ नहि देबाक विषय में कटिबद्ध अछि, विज्ञप्ति में कहल गेल अछि। भीतर मित्र राष्ट्र सबके स्वाभिमान आ सम्मान में आँच आबऽ वाला कोनो क्रियाकलाप नहि करऽ सब में आग्रह केलक अछि। मंत्रालय केकरो संगे समस्या उत्पन्न भेल अछि तऽ सरकार वार्ता में संवाद आ कूटनीतिक माध्यम से समाधान करत आयल आ भविष्य में सेहो उत्पन्न समस्या सबके वार्ता आ वाद आ कूटनीतिक माध्यम से समाधान करबाक लेल उल्लेख केलक अछि। नेपाल रेलवे कंपनी लिमिटेड में नियुक्त कयल गेल ज्यालादारी कर्मचारी सबके हटौलक अछि। हटाओल गेल कर्मचारी सब आंदोलन में एबाक समेत धमकी देलक अछि। नेपाल रेलवे कंपनी लिमिटेड अंतर्गत ज्यालादार में रहल कर्मचारी अवैधानिक ढंग से नियुक्ति कयल गेल कहैत हटाओल गेल अछि। तलब बुझबाक बाहेक ओहि कर्मचारी सबके कोनो काम नहि भेल कहैत हुनका सबके हाजिर से हाजिर नहि कर रोक लगाओल गेल अछि। ज्यालादारी में नियुक्ति कयल गेल कानून विपरीत सेवा सुविधा लैत आबि रहल सयौ कर्मचारी सबके नवनियुक्त प्रबंध संचालक निरंजन कुमार झा एवं एक सूचना प्रकाशित करैत हटाओल गेल जानकारी देलनि अछि। झा रेल संचालन के निश्चितता नहि देखल गेल अवस्था में नियुक्ति कयल गेल विभिन्न पद के 151 गोटे ज्यालादार कर्मचारी सबके हटाओल गेल जानकारी देलनि। ओ ज्यालादारी के कर्मचारी सबके अपना खुशी हाजिर नहि कर सूचना समेत जारी कऽ चुकल अछि। नेपाल रेलवे के लेल महाप्रबंधक गुरु भट्टराई अवैधानिक ढंग से रेलवे में अपना खुशी कर्मचारी नियुक्ति केने छल। कामे नहि केलाक बादो ओ सब हुनकर तोक में आदेश में काम कर्मचारी सब ज्याला पबैत आबि रहल छल। एम्हर नेपाल रेलवे कंपनी से हटाओल गेल ज्यालादारी कर्मचारी सब प्रबंध संचालक झा के विरोध करैत धनुषाक प्रमुख जिलाधिकारी के ज्ञापन पत्र बुझौलक अछि। ज्यालादारी कर्मचारी सबके प्रमुख जिलाधिकारी बंधु प्रसाद बास्तोला मार्फत भौतिक पूर्वाधार तथा यातायात मंत्रालय, नेपाल रेल विभाग आ नेपाल रेलवे कंपनी लिमिटेड के समेत ज्ञापन पत्र बुझौने अछि। 1 दर्जन से बेसी गैर सहकारी संघ संस्था प्रदेश 2 के कामकाजी भाषा मगही में शनाखत क चुकल अछि। मुख्यमंत्री लालबाबू राउत आ आंतरिक मामिला तथा संचार मंत्री भरत शाह के ज्ञापन पत्र बुझबैत ई संस्था सब मगही भाषा के प्राथमिकता के साथ राख आ माग केलक अछि। मगही फाउंडेशन के वरिष्ठ उपाध्यक्ष भुवनेश्वर महतो के नेतृत्व में संस्था सब ज्ञापन पत्र बुझौलक अछि। तराई मधेश में सबसे बेसी बाजऽवला भाषा मगही रहल प्रदेश 2 के रौतहट के उत्तरी भेग से पूर्व के झापा तक बाजऽवला बाजल गेल भाषा ज्ञापन पत्र में उल्लेख अछि। मगही भाषा संरक्षण संवर्धन में प्रदेश 2 सरकार के कामकाजी भाषा मगही, मगही विकास बोर्ड गठन लगायत के माग कयल गेल मगही भाषा अभियंता विजय कुमार शाह बतौलनि। मगही फाउंडेशन, हिमालय युवा क्लब, माहौलिया युवा संजाल सिरहा, महोत्तरी युवा संजाल महोत्तरी, रूपांतरण नेपाल महोत्तरी, मगही नाट्य कला केन्द्र धनुषा सहित के संस्था सब संयुक्त रूप में ज्ञापन पत्र बुझौने अछि। आब अंतर्राष्ट्रीय समाचार। किरकुक प्रांत में इस्लामिक स्टेट IS शनिदिन राति प्रहरी चौकी में आक्रमण केने अछि। ओहि घटना में कमती में 13 गोटे सुरक्षाकर्मी के मृत्यु भेल इराक के प्रांतीय प्रहरी स्रोत रवि दिन पुष्टि केने अछि। वएह घटना में 6 सुरक्षाकर्मी घायल भेल बताओल गेल अछि। प्रहरी मेजर अब्बास अल ताइल सिन्हा के बतौने अनुसार IS आतंकवादी शनिदिन राति नगाद सँ लगभग 250 किलोमीटर उत्तर में पड़यवला प्रांतीय आ राजधानी किरकुक के दक्षिण में जल आसाद शहर के एकटा गांव में सक्रिय प्रहरी चौकी में आक्रमण केने छल। आक्रमण के बाद ओहि क्षेत्र में थप सुरक्षाकर्मी के तैनात कयल गेलाक बाद आक्रमणकारी घटनास्थल से भागल छल। सरकार के सुरक्षा फौज के सहयोग में कब्जा केने प्रांत में इराकी सुरक्षा बल ऊपर विगत किछु दिन एम्हर IS समूह आक्रमण तीव्र बनौने अछि। एहि क्रम में दर्जनों सुरक्षाकर्मी, सर्वसाधारण आ IS लड़ाकू सहित के मृत्यु भेल अछि त सयौ घायल भ चुकल अछि। सन् 2017 में इराकी सुरक्षा फौज इराकी IS समूह के पराजित केलाक बाद इराक के सुरक्षा स्थिति मजबूत रहल आबि रहल महसूस कयल गेल छल। तथापि सुरक्षा बल तथा नागरिक विरुद्ध के बारंबार गिरुल्ला आक्रमण केलाक बाद शहरी केंद्र आ मरुभूमि आ पहाड़ी क्षेत्र में IS के अपन अस्तित्व देबऽ लागल प्रयास करैत आबि रहल अछि। व्यस्त अपन टेलीविजन देखैत रहब। नमस्कार।